जय जय श्री राम, हर हर महादेव। हम अभिषेक झा से स्वागत करै छी अहाँके अपन चैनल अपन ब्लॉग अभिषेक जोनमे। और जेनाकि देख रहल छियै सुबह सुबह के मौसममे देखियौ सनसेट तालाब एहि बगल देखियौ बच्चा सब है कतऽ एलै पता नहि, से तऽ एकरासँ बात करब तहने पता चलत कि कतऽ घुमि रहल है सुबह सुबह। ओना मौसमके मजा लऽ रहल है और की करत। एहि बगल देखियौ पूरा प्रकृति साफ, मतलब दिल्लीमे आओर गाँवमे अहाँ सबके अन्तर बुझाइए किछु की? हमरा तऽ बहुत अन्तर बुझि रहल अइ। शुद्ध वातावरण अहाँके दिल्लीमे एखन गाँव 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 गाड़ी चलैत रहितै। अहाँ सबके एते कतऽ आबि गेल छी, नहि आबि गेल छी। आओर एहि बगल देखा रहल एहि बगल अहाँ सब देख लियौ, एहि बगल अहाँके इसकुल साफ भऽ रहल अइ, झाड़ू मारा रहल अइ इसकुल पर। एक बार चारू बगल के दृश्य देखा दै छी अहाँ सबके। देखियौ बाउंड्री भऽ गेलै इसकुल के। आब जिम के तऽ हालत खराब कऽ देने छै। देखियौ जिम के हाल देखियौ, ई अहाँके बनायल गेल रहै जे देखाइए, ई सब गेट छलैया अहाँके एक लाइन से 24-25 गो छलैया चारू बगल। देख अहाँ सब देख सकै छी जेनाकि खुट्टी बचल छै ऊपर से काटि लेने। हम के कटलकै नहि कटलकै से तऽ हमरा नहि पता है, नहि कहि सकै छी, लेकिन केओ नहि केओ तऽ कटने जरूर है। लेकिन जे ई काम करै छी हुनकासँ अनुरोध है कि ई काज खराब काम सब छी, ई सब नहि करू, पकड़ायब तऽ बहुत मारि खायब। आओर गवर्नमेंटके तरफसँ प्रेशर से पड़त अहाँ पर, अहाँ तऽ बुझिए रहल हेबै। देखै छियै माछ, देखै छियै गाछ में।